यै मरिया अखनी तला सुतले छियै यै ओ दैया 8-9 बजि गेलै दिन के यहाँ अखनी तला सो कथी कोरिया छियै यै दैया ऊ ऊ करै छै उठो नहि यै आइ सोमवारी छियै लोक भोरे सुति उठि के गेलै पूजा पाठ करै लए आ यहाँ अखनी तला जे सुतल छियै यहाँके नीक लगैया धत तोरी के सुतऽ दिअ ने ए सौंसे सौंसे दुनिया के नीन अहीं के दाबि देने यऽ आँय भसर बेर भैंसी कहीं के नहीं तन जेना बाप तेना बेटा जा बाप रहै जेना छै। ने 12 बजे दिन तला सुतल रहै तहिना ने बेटा सुतल रहै छै हे हमर नाम लेला से कोनो दशा नहि राखब हम हम ही बिगाड़ि देने छियै बाप बाप बिगाड़ि देने छै बाप नहि नहाय छै हिनका बाप के गेलै ना हे कहियो तोरा बाप के उतरिया बाप के कथी के हमर बाप कथी करे ले छै तऽ ओकरा और के किछो बिगाड़ै ले तऽ हमर बाप के ना लेतै बाप आइ तक भाषण बिगाड़ने लाल छै बेटा के बिगाड़ के हैया देखै छै ने 8 बजे दिन तक सुतल छै जहिया से बियाह केलियै छौड़ा के तहिया से ओ आदत लागि गेलै तो बिगाड़ ए, छौड़ा के तहिया से आदत लागि गेल छै तहिया से हमे तऽ नहि जनमने छियै हिनके जनमल हा छियै ने नहि तोहर बाप जनमा देलकै या हमर बाप जनमल रहती तऽ फरहर रहती कोढ़िया पर जकाँ नहि सुतल रहती 12 बजे दिन तक या उठू या इह, नहि सुतऽ देत नहि सुतऽ देतै जेना कहतै ने कमाइ कर कऽ कोन कमाइ करै छै यहाँ एकटा अगला मुँह पर छड़ दै छै कहियो आँय खाइ लए भेलै खाइ ले रे सारे रे रे कथी ले हमरा गारि सुनबै छै मौगी सब हैं कथी ले गारि सुनबै छै मुँहमे एको अपना खोप सारे हर बेटा से तऽ बिन बेटा के रहितो हम खाइ लए भेलै भोरे भोरे सुति कऽ उठलै है एक थारिया धकलै छै आँय बगल खाइ लए एक थारिया धकलै छै आ बेटो सुति कऽ उठलै तऽ तोरे बाप दऽ जा छक नहि हर्षा करै लए सकबे नहि करै छै आ खाइ खाइ लए लए दऽ दे। ले जाउ ने नहाउ के ने चलू ने खाइ लए लो ने खाइ लए भेल तऽ ओए सुति कऽ उठले दाली दर पकड़ो नहीं है पेट में आँय जाओ नहाय आओ मंदिर जाओ पूजा पाठ करियो जाओ पूजा पाठ करी वेहा यहाँ के छिछा बिछा पर ई घर में जे भावंश नहि होइ छै ने वेहा वेहा करनी पर लोक सुति कऽ उठल पूजा पाठ केलक ने ताहि घर में लक्ष्मी बसेरहा लै छै अपना आ ई जेना अपना जेना बड़ पूजा करै छै हम तऽ नहेलियै सोनेलियै आ पूजा पाठ केलियै आ सुति कऽ उठलै एकटा हैया सुतल छै एकटा सुति कऽ उठलै तऽ बरसो केने छै कि नहि केने छै मुँह धोने छै आ धोकबै छै थारी एक थारी धकलबै नहि हैं तब छेलका है के ढुकल रहै छै आ दौड़ दौड़ के टॉयलेट जाइ छै टॉयलेटो के हौद भरि हे। देलकै हगैत हगैत तऽ तोरा कहै छै पछुआरा साफ करै लए हम किया करबै ककरो नौकरी धारना छियै तोरा नौकरी धारने छियै भगवान कने चिकन की बना देलकै गौरबे आन्हर तऽ भेल भगवान बनेना छै कि हिनके बनेलका छियै सबटा ई शरीर जे छै ने ई कोढ़िया ई हमरा बात सुनबैया है कथी बजर खसल छै जान होइ छै अरे अखन सार कहिया रे नहाय लए हमरा। रे जाल होइ छै है। सार गर्मी में जाल होइ छै हाँ। हैं? जान होइ छै कैसे नहाय लए तऽ जो ने हो ने रो हमे नहि कहबै किछो तऽ ई अखनी के आइ काल्हि अथी महीना जाड़ा महीना छियै जे ई जाड़ होइ छै कमल तमल ओढ़ि के सुतल छै आँय ये आ कहै छियै तऽ कहै छै हमरा वंश लोचन जते सुनबऽ के छौ सुना रोगिया हा पेटिया हा छियै की जे रोगिया भोरे हा भोर जे छै से उठा कऽ हमरा जे छै नींद के खराब हे और नहीं गारि सुनै के या भला आदमी के काम ये तऽ जाओ नहा ले के आ कने मंदिर जाओ सुनू, पूजा पाठ कर अहाँ सुना हे दै छी। ये कहतै बाजू ने हम से कहि दै छी सुतल रहियै कथी लए उठबै लए अच्छा सुतल छै तऽ अहाँके उठायब नहि हमे आँय आ उठेलियै हमरा खाइ लए लाउ भूख लगल छै भूख लगल छै हम कथी आ का तुम चिप पकड़ ये हम तो उतरा मारि देलकै हो। हां त अपनी से देखै छै रे बाउ। बाउ बाउ नीक कहै छौ सार तोरा नीक कहै छौ उतरो नहीं आय तखनी सब उतरै ले कहै छै देबा हम धकैल के ओना के अरे रुक ना बहिन चल उतरै छियै खधमर ढुकल छै जना खधमर ढुकल छै खाइ छै केना के राक्षसे जकाँ कहै छै मुँह बंद कऽ के राख हमरा से जे बेसी अथी करबह तऽ कथी ने करतै घर के कथी करतै ई? तू नहि बजै छ तोहर संस्कार बाजि रहल छ हमर संस्कार पर देखो तऽ हम कहि दै छी हमर संस्कार पर जे उंगली उठेतै ने तऽ फेर मुँह कान हमर ए, ओकर नोचि लेबै ए आंगुर नहि उठाव बुझल ना कथी तोरे कथी? जा ओकर संस्कार बड़ नीक छै आ बेटा जे सुतल छै अखनी तलक किछो नहि केने छै सुतल छै आ हे, अपना सुति कऽ बियाह उठल बियाह से पहिने हमर बेटा एहन नहि छलै के? भसंगा तो बनेने छ के? तू बना देला हमे हाँ। हम तऽ उठलियै पैखाना ला के कऽ लेलकै, धो लेलकै, हँ, पानि छीट लेलकै, नहा हम लेलक। तऽ ओहो धोलियै, ई धोलकै, ओहो ओहो धोलकै, आँय धोलकै? तो ओकरा से तऽ पानि छुओ केना छै कि नहि केना छै? हे। ओहि रंगे देह दुर्गंध हे तऽ गन्हाबै छै। मुँह बंद कऽ कऽ रह, मुँह किया बुझला? बंद करबै? ई तऽ एक थारी कोसै छै, पेट मे कथी कोसरी पकड़ लेना छै, आँय? हे, बाप दऽ दै छ, हे? हमर बाप बाप दऽ दै करै छ छै कि माय दऽ दै हिनका छ? बाप के छियै? हे? हमर बाप के नहि छियै तऽ हिनका बाप दऽ देने छै ई जे हमर बाप दिमागमे दाढ़ी हँ, दर पकड़ने छै हमर से। बाप के जमीन जायदाद अड़ल छै ने, अकर ताहि मे बाप के सकै। अपना तऽ कोढ़ी के कोढ़ीबा के कोढ़ी पकड़ लेने छै देह मे, अपना करैये ने सकै छै, आब ओकर बाप हँ। दादा के अड़जल आ छै। तोरा तऽ बड़ चिक्कन छ। लोक खा कहै लेला, छै खा ने, लेला, हँ, आ घर में जाके सुति रहला। करैत करैत ककरो जान जाय आ ककरो खाइते तोरा खाइते जान परान जाय। जाय। कहै छ हमरा से बेसी मुँह खाइ। हम कहि देलियै, खाइ छै ने तऽ मुँह मे ताला लगा के खाउ, ने तऽ ओहो थारी उल्टा के हम बीच अंगना मे के फेंक देबै आ दोसर दिन से खाइ ले नहि भेटतै। भला आदमी के काम छै तऽ घर मे रहै के छै तऽ आ ओहि जन्म में राक्षस में जन्म लेने आ ई छल, हँ। कथी छलै? कुंभकर्ण। आँय? कुंभकर्ण आ बाप आ बेटा कुंभकर्ण छलै, आँय, जे ई एक थारी के पोचबो करै छै। जानवरो नहि एना करै ओतऽ छै। नहि खात ने फेंक। जानवरो नहि करै छै। जानवरो नहि करै छै, लाजे नहि होइ छै तबो ठूस। तोरा लाज होइ छै? हमरा बड़े तोरा लाज लाज होइ होइ छै। छै? लाज होइ छै तऽ की? लजवंती दाइ के बेटी ककरो छथिन। घर में हेतै आइ पाबनि छै, सोमवारी के दिन छै, भोरे भोरे सुति के उठलै, एक थारी लऽ के बैठतै? ककरो घर में हेतै? हे, पहिने आत्मा तखन परमात्मा। ताहि दुआरे तऽ इएह ने दशा गति छै आत्मा आ परमात्मा। मोन में रहता पाप, हाँ, मोन में रहता पाप तऽ पापे वाला बात निकलता ना। हमरा हैं? घरमे पाप आ ऊपर से देखते जे बाप रे बाप, बड़का जाहि दिन भगत से छी। पारि देलियै ने घर में, ताहि दिन से ऊन से दून भऽ गेलै। मन में हाँ, पाप रहतै तऽ नहि ठोकि हेतियै। देलियै, आ हमरो ई छलै तऽ ठोसि राक्षसी लिअ। पैसल छलै। ठुसि लिअ। ठुसि लेबै करै ले, देह में करवा बेमारी पकड़ लेने छै बजर खसुआ बाप बेटा के कोढ़ीबा के। दाली दर पकड़ छै, भोरे भोरे सुति कऽ उठै छै आ चाटै लए बैठै छै। चाटो तऽ नहि आब कने देखा दे। एते बड़ बजर खसुआ देखै छै, निहेलकै कि नहि, बजर खसा देबै ओहि सीखने ओकरा। हम कने आबऽ दे।